भाईजी छियौ यौ भाईजी सुनै नहि छियै हम छी झुनालाल। ओ झुनालाल? हँ। की बात बौआ? की कहू, घर के स्थिति बहुते, घर के स्थिति गड़बड़ यऽ। तोरा घर के स्थिति गड़बड़ छौ? हँ। की भेलौ रौ? आँय, हमर परिवार ने हाँ नैहरा चलि गेलै हन। नैहरा चलि गेलौ? हँ। अरे बाप रे बाप, बड़ा कहू? डगमगायल छौ रौ। आँय, तोहर घर के स्थिति तऽ बड़ा डगमगायल छौ। खूब डगमगायल छै, की कहू। तऽ हम की कऽ सकै छी, कह। केहन घर में शादी भऽ गेलै, धगर घर में। हाँ। से हमरा गुदानिते नहि यऽ परिवार। आहि रौ बा, तोहर परिवार तोरा नहि गुदानै छौ? नहि। की भेलौ से? ई बार बार जा रहल छै नैहरे, खाली जा रहल छै। अरे तोरा लग नहि रहै छौ आ बार बार तोहर कनिया नैहरे चलि जाइ छौ? हँ। आहि रौ बा, आँय, तऽ की कहै छह तू हमरा, कह ने। हम इएह कहब भाईजी, हाँ, कनि परिवार के मना के हाँ। आ बिदागरी करा के लेने अयती तू। ओ तोरा परिवार के हम जाके बिदागरी करा के नेने? हँ, अहाँ तऽ बुझै छियै, हमरा से तऽ बहुत बेसी बुझै छियै। हँ रौ, केना ने तोरा से बेसी बुझबौ हम? आँय, तऽ अहाँ अरे तोरा से बड़ भेलियौ। आँय, तू भेला छोटका काका के बेटा, हम भेलियौ तोरा बड़का काका के बेटा। से तऽ सहिए बात छै। तऽ गार्जियन हम मानै छी कि नहि मानै छी? हँ, से तऽ हमरा बड मानै कोनो छथि। बात होइ छै तऽ अहें लग आबि कऽ हम विचार पूछै छी से की तऽ सही कयल बात। जाय नहि जाय। आइ रौ, आखिर तोहर कनिया जे तुरन्ते तुरन्ते नहिरा जे भागि जाइ छौ, ओकरा समझाबै बुझाबै नहि छी? आँय, कोनो बात हौ की तोरा नहि कनिया के नहिरा में? आँय, आब की छै नहि छै, हम अपना बेर समझाबै छियै। हाँ। आ हमर बात मानबे नहि करै छै। सुन बौआ, सुन सुन। नारी आ गाड़ी पर कखनो विश्वास नहि करैके चाही। आँय, से तऽ सहिए मे कहै छियै भाईजी। कखन केम्हर ढुलकि जेतै के देखलक। ओकरा दुआरे हम बिछौना सबके एते साफ सुथरा राखै छी से नहि, आ सेंट सब छीट के राखै छी। ठीक छै, तू कहै छै तऽ हम जाइ छियौ तोरा सासुर। तोरा साउसके की नाम छौ? हमरा साउस के नाम छै बमा वाली। जो तू घर पर जो। ठीक छै भाईजी, हम जाइ घर छी। पर कनि ध्यान देबे करबै। हाँ, भाईजी, हम जाइ छियौ अखन के अखन, आ तोरा कनिया के जल्द से जल्द हम बिदागरी कऽ कऽ आ लेने आबै छियौ। आजा न झूले मेरे चुनरी सनम, कुछ ना मैं बोलूं तुझे मेरी कसम, आई जवानी सर पे मेरे, तेरे बिन क्या करूं जवानी बेरहम। हाय छिनरिया गे, तोरा मन नहि लगै ह? किया मन लगतै? एना जे उतान कऽ कऽ चलै छै। घर के काम न भऽ रहल है, खेला करी भौजी। हाँ, ये खेला करी, कामे काज हो रहल छै। आंके भौजी, तू ई कहता, तोरा केना केला नीक लगे गे भैया के बिना? आँय? किया नहि नीक लगतै? आ हमरा तऽ अहाँ ई बताउ, हाँ। हम तऽ भैया के बिना ओतऽ रहि लै छियै। अच्छा। मगर अहाँ कहू, हाँ। अहाँ किया ने अपना सासुर रहै छियै खेलार नहि तन? किया कि सासुर में हमरा कनिको रह के मन नहीं करे ताहि दुआरे, और हमरा तऽ बुझ पड़े अहूँ जे भैया बिना रहि रहल छियै, हमरा हमरा तऽ बुझ पड़े है कि हाँ। छै कि पहिले के नैहर के। हमरा तऽ नहि नैहर छै। के लभर लगा देने है कवर। ये खेलरिया, हमरा तऽ नहीं है नैहरा में लभर। आ अच्छा। हमरा बुझ पड़ैया तोरा नैहरा में लभर छै तै ने सासुर जा रहल छी। अरे एहन हाँ। कोनो बात नहीं छै, बस हमरा नहीं पटे है ओकरा से, ताहि दुआरे नहीं जाइ छियै। 22 साल रहबेली गुजरिया हो, चुनरिया में दाग बाबू हो। बाप रे बाप, भाई बाप रे। ये खिलाड़ी भौजी के गिर गेलै ये? ये हमरा की पता, मुँह तऽ नहीं देखाई के है नहीं से। बाप रे बा, हाय हाय, कौन है, कौन है जैसे धक्का मारा हमको? बौआ सुन, कहलियो कि गलती से गिर पड़ले, बच्चा नहीं है तो अब तो अपन माई के निकल। हाय, तुम्हारा बाप बउआ होगा, तुम्हारा दादा बउआ होगा, कुत्ता कमीनी कहाँ के? हाय, ई तो बौआ ने बौआ के बाप निकल। हाय हरामजादी लड़की, हाय हाय, तुम हम पर हंसोगे? ये खिलाड़ी भौजी, अत बेटा के मन से किए गए गई, हमरा नहीं पता है के है। हाय, ए बुढ़ा चश्मा लगाइलो फिर ना आई है हाय, जवानी। बुढ़वा तुम्हारा बाप होगा, दादा होगा। हाय, हमको तुम बुढ़वा बोलोगी? हमको बोलोगी? अरे, बुढ़वा है ने पूरा तो लेटा बुढ़वा दिया। ने लोग तो जुआनी लेटा की दिया। पता। हम अपने जा रहे थे कुटमारे। अरे ए बुढ़वा ठुमका लगाइलो फिर ना आई है आय छोरी, जवानी। आय मुंह पर लगाम दो, नहीं तो जी पर राख दो का जी ए खींच लेंगे। बुढ़वा झुलफी कटाइलो फिर ना आई है जवानी। महा खत्म लड़की है माँ, खत्म है। रह गेलियै। है मौगी, काहे तुम ऐसे करती हो? हाँ? तुम लोग ऐसे देखो, धक्का में देखो, करती हो। I am sorry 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 sorry. अरे सॉरी बोलने से ये ठीक हो जाएगा। देखो, अरे कोई बात पूरा नहीं, मेरा हाथ- धो लिए ना ता। अथी स्कूल पर कॉल छै ना, ओतै स्कूल धो पर ले। कॉल है या किचन है, बात करते हैं। हम अपने कुटुमारे जा रहे थे काश से, हाँ? और कुटुम का वहाँ पहुँचेंगे तो क्या सोचेगा? अरे तो नहीं जा वहाँ स्कूल वाला कल पर, वही बगल में कल से जाओ ना आगे तो तो धो ले, जाओ ना। हाँ, जा जा। इतनी कमीनी कहाँ के हरामजादी अरे सब। छोटा नाती का पोता ये सर गाड़ दे के चल गेलै। मगर एगो बात कही, ई हम भटका जे गिरले जे कुछ कही कि नहीं मुंह करता रह सब ले। मुझे भूख लागल, हम जाइ छी घरे, हम किया। ठीक है, जा जा। अच्छा ठीक छै। गदाय गदाय, एते राज माज के हम बेटी के बियाह शादी कैली कि हमर बेटी सासुर रसत बसत, से देखक न एकरा सासुर में मन दिल लगबे नहीं करे है, आ ई चलि आबे है दौड़ दौड़ के नहीं है। आय आखिर कहाँ गेलै है, नहीं गेलै है से नहीं जान। जेकर बेटी जुआन रहतै तेकर माय चूल्हा चौका घर अंगना के काम काज करतै, आ से कहाँ है नहीं है, कोनो था नहीं है ओकर। आय मेरा यार दिलदार मम्मी घुमनाइ भऽ गेलै? आ आय अरे ना भौजी सबके पास गेल आइ छलियै। गे। आय ताहि दुआरे तू सासुर में नहीं बसै छै। की भेलो? तोरा अपना नैहर छोड़ के सासुर में तऽ मन दिल लागे नहीं हो, कियाकि ओतऽ बौआइ ला मिले नहीं हो, आ नैहर में तऽ सारा सारा दिन गाँवे गाँवे घूमल घुरै छै। आय? सासुर में होय छै ई कि सारा सारा दिन तुम काम करोगे, आराम कब करेंगे हम? अच्छा जो तो जल्दी से मार झाड़ू तारू मार, सबटा बर्तन बासन नहीं पड़ल हो। हाँ हाँ जो झाड़ू हमरा बुते नहीं होतो, भ सके तो तू के my हमरा ला खाना रखा तो गदाय खाना निकाल के गदाय लेने आबै रे खाना। बुझाओ। भूख लागल है। हाँ हाँ जो ना खिया दै छौ खाना। अरे हमरा लंघा में निकल को। हाँ तो जो ना तो लेके आबै छिया। हाँ, जल्दी आई है। कतौ से बौआ ढना के आ खाना ला के आ। आँय ताहि दुआरे ई धोछिया के कहिए कि सासुर में किया गरा बास नहीं होइए। आँय ई तऽ नैहर वाली छियै। के छथिन अपने? नहीं चिन्हलहुँ अहाँके। देखियौ हम एलहुँ हन अहाँके चुनापुर से एलहुँ हन। चुनापुर से? हाँ हाँ हाँ। के अहाँके भेजलक? अपना बचिया के यहाँ चुनापुर विवाह केने छियै। हाँ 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 हाँ। ओतै से एलहुँ हन। ओ हमर जमाय भेजलक अहाँके? हाँ हाँ, झुना लालबा हमरा भेजलक हन। अलिया बैसू। की बैसू, कपार बैसू। आँय एहि गाँवके लेडीज सबके तऽ एको रत्ती संस्कारे नहि छै। कथी भेल बौआ अहाँके? अरे बा की बताबू, आबै छलहुँ केहन सुंदर अहेंके घर पर। हाँ। अरे तेहन धक्का नहि मारलक हमरा, हाँ मुँहे भर आर राख गिरलहुँ। बुझियौ तऽ कोन धोछवा धोछनिया अहाँके गिरा देलक? आँय बुझियौ तकर के बाद केना अहाँके गिरा देलक? हाँ तब नहि पता। ओतै से छेक काटि के कल खोजलहुँ, कल पर जाके हाथ पैर धोलहुँ, तकर बाद एलहुँ हन अहाँके ओतऽ। अच्छा चलू, कहै छी बढ़िया से पहुँच गेलहुँ ना? हाँ हाँ, बढ़िया से तऽ पहुँच गेलहुँ। और पाहुन सब ठीक है कि नहीं? सब बढ़िया है। अहाँके पाहुने हमरा भेजलक हन, केओ हमरा तऽ नहि अयबाक चाही अहाँके ओतऽ, हाँ लेकिन अहाँके जमाय कहलक भाइजी कनि जइयौ हमरा सासुर, हमरा कनियाके बुझा समझा के नेने अयबै। हाँ ओ नहि तो लाल काकाके मरलाके बाद, हमर छोटका काका छलै लाल काका, हाँ, हाँ। बुझलहुँ, लाल काकाके मरलाके बाद सारा जिम्मेवारी हमरे भऽ गेल। ओकरा घरमे कोनो काज परोजन हैत तऽ हमरासँ सबसँ पहिले पुछबे करत, किया तऽ बड़ भेलियै अपना टोला पर सबसँ जेठ हमही भेलियै छौड़ा मारैमे। तऽ कोनो काज परोजन हैत टोला पर तऽ सबसँ पहिले हमरा कहत भाइजी ई एहन काज करै छै की नीक रहतै, तऽ हम कहबै नीक छै। अरे गाँव टोला में एगो बड़ बुजुर्ग रहे है तऽ ठीक रहे है, सारा जिम्मेवारी हुनके पर रहे है। बूढ़ पुरान तऽ मरबाक मरिए गेलै, आँय आब तऽ हमही भेलियै श्रेष्ठ, तऽ हमही सबटा कारोबार सम्हारै छी अपना टोल पर। कहलहुँ अहाँ जे बचियाके बियाह केलियै किया अपने ओतऽ राखै लए? अरे की कहै छी बौआ यौ, हम तऽ अपना जान के ओकरा सासुर भेज दै छियै, लेकिन धोछिया की करे सासुर से हियाँ चलि आबे नैहर में, ओकरा सासुर में मन दिल लगबे नहीं करे है। आब कहियौ हमर भाई जे छोटका छै झुना लालबा, आँय ओ बियाह किया केलकै? कोनो सुखे नहि केलकै बियाह, जे कनिया आयत घरमे करत धरत, आँय खाना पीना बना कऽ देत, सेवा सत्कार करत, आँय आ तब जे अहाँके बेटी हठोगरी आबिके अहाँके ओतऽ रहैया, आँय ई नीक काज यऽ? लेकिन एगो बात कहै छी कुटुम, कनि अहीं समझैयौ बुझैयौ, हमर बातके तऽ मोजर नहि करै है। अरे हम मुँहेसँ न कहबै, आँय की करू, माय छियै। अरे बाल बच्चा गलती करे है तऽ माय बाप के माफ कऽ देबाके चाही लेकिन हम सोचै छी कि दर दुनियामे एकटा बेटी यऽ दुलारू ओकरा कहू तऽ कहू की हमरा तऽ अपना मुँह से बाजलो नहि जाइ है कोनो बात कहाँ गेल अहाँके बचिया हम ही समझेबै अपने से घर में बजा अरे दै भावो लगतै तऽ की भऽ गेलै हम ही समझेबै कहलियै कुटुम कनि प्यारे से समझेबै बुझेबै हाँ बजाओ बजाओ दाय, अरे की बात मम्मी कैला तू हल्ला करै छियै आ ना बाहर कहाँ कथी कहाँ एली खाना लऽ कऽ तू कहलियै कि कुटुम आयल छथुन कुटुम हाँ के काका अरे वाह यही चोटी कमीनी के बेटी था अरे दादाजी यही था जा जा हमरा किया गार पड़ै छौ अहाँ हाय अहाँ के हम नहीं गारि दै छी हाय ई कुत्ती कमीनी के बेटी हमको धक्का मार दिया। अरे हमरा किया अहाँ गार पड़ै छौ ओ अहाँ के गारि पड़ै छी हम हाँ। किया अहाँ के बेटी आ ई हमरे बेटी न है बुझियौ बुझियौ हाय अहाँ के बेटी के तऽ संस्कार तऽ कुट कुट के भरल यऽ अपने के भेलियै के भेलियै हाय झूना लाल के यानी कि अहाँ के स्या के बड़का भाई भेलियै मानियौ ओ भाईजी गोर लागै छियै देखै भैंसुर लगथु तोरा देखै सासुर से आयल छथुन बुझा भैंसुर से एक लगा हाइट के बैठू रहल ना तऽ बैठ जा जा देखै जा बैठू कुटुम बड़ा बैठू। संस्कार लेकिन ये अहाँ बड़ संस्कारी है अहाँ हट। कहली नहीं हट। हमर बेटी बड़ संस्कारी है बैठू बैठू अपना बेटी के अपने जब बड़ाई करै छी नीक नहीं लागैया नीक नहीं लागैया हाँ, एक बात बता हाँ ई भैंसुर लगते हमरा हमर सासुर के हम चिन्हबो नहीं करै छियै तोहर बिदागरी करावे ला आयल खून हाँ हमर? बड़ा ऐस कैले बिदागरी हाँ आप हम नहीं सासुर छियै। जा हम नहीं जाय वाली छियै नहीं जेबी सासुर नहीं। आ गे तू कनिया। सासुर नहीं जाबे त इधर आइए इधर आइए आप इधर आइए आबै है कुटुम आबै है देखथुन भाईजी भले उम्र में हमर दादाजी के छथिन लेकिन बात हिनकर नहीं- दादा उम्र के नहीं है अरे आपके जो ससुर है ना उसका ससुर का बड़का भाई का बेटा हूँ समझे कि नहीं अरे केकरो ससुर के बड़का भाई के बेटे रहो हमरा वैसे कोई मतलब लेकिन दादाजी के उम्र के छियै ना साफ साफ कह अरे दै छी दादा उम्र के नहीं है देखो दादाजी साफ साफ कह दै छी हम नहीं जेबै बिदागरी पे कतऽ नहीं मतलब भाईजी नहीं जेबै बिदागरी पे कह हम नहीं जेबै नहीं जेबी नहीं एतऽ पर कथी करबी आँय देखिए। सासुर में रसबे बसबे पहिरी। पहुनमा के सुख देबी कि नैहर में सब दिन रहबे आँय हमर तऽ किस्मत फूटल रहे जे ओहन मन से बियाह करा देला तू तऽ हमर गला रेत देले तऽ आब की करबी जे करम में लिखल रहतै जे- सेहे होतो ओ, करम के लकीर कोई नहीं मिटा सकै है अच्छा हम मिटा देबै हम नहीं जेबै सासुर हम नहिरे में रहबै नहीं जेबी तू सासुर नहीं हम जाइ छी फसरी लगा के मर जाइ छी अरे फसरी लगा के मर जाइ हाँ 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 हम नहीं जिंदा अयो बा कनिया कनिया एनी आओ एनी आओ सही बात नहीं मैं कहैया आँय? कथी अहाँ कते दिन रहबै नैहरामे कते दिन रहबै अरे बेटी के बियाह शादी करै छै सासुर में बसै लए कि नैहरा में बसै लए आँय? ई समझाइयो पहिले बताओ। कुटुम आई समझाइयो हमरा बेटी के पता नहीं बुद्धि कहाँ चल अहाँके गेलै घर माय चोरी जब बियाह कऽ देलक दोसर के हाथ धरा देलक तऽ आब ओकरा साथे नहि जिंदगी निमाहबै आँय? जते दिन ऐश मौज करे के छल नैहरा में कऽ लेलियै कथी कहै छै ठीक छै हमरा तो सासुर भेजबही हाँ आ नहीं जेबो तो मर जेबही मर जेबै फसरी लगा के मर जेबै की तोरे मुंह देख हम नहीं जिंदा रह तोरे मुंह देख के हम जाय ला तैयार छियै तैयार छी जा जा बाबू हम चलै के है अहाँके से इंतजार करैया घर पर एक बात बताथिन आँय अगर बिदागरी करबा के छलै तऽ से ना हमर एतै ई से छथिन हमर देखियो से के नहीं गुदाने छियै तब ना हमरा भेजलकै यौ कुटुम। हमरा गार्जियन माने है कहलकै भाईजी अहाँ गार्जियन छी गार्जियन? अहाँ जाउ कनी कते के घर के गार्जियन छथिन अरे टोला पर जतेक अपना टोला पर लोग छै सबके गार्जियन हम छी अच्छा हाँ कोनो काज प्रयोजन भेल टोला पर तऽ हमरा से सबसे पहिले पुछलक ओहो यानी कि अते श्रेष्ठ मतलब श्रेष्ठ छथिन ना हाँ ताहि दुआरे तऽ हिनका कहलियनि दादाजी देखियौ, कोनो खराब देखियौ। कहलियै या अरे भैंसुर लगेंगे अब जी भैंसुर लगेंगे ले दाई हैं? ले कपड़ा सब सबटा सच ले हो ले पकड़ ओते कपड़ा लऽ कऽ नहि जेबो हम जो जा ओतऽ छै कपड़ा पहिरैला किया ओनाहिते रहऽ अरे दही। सारा साड़ी धो देलियो हो वहां पर पहिरिए रंग बिरंग के लाओ कपड़ा अहाँ के बेटी ने उठेते हम सब। ले उठा उठाओ कुटो लाओ। काले कुटो हमरा बेटी के कोनो तरह के दिक्कत नहीं होय देथिन नहीं। किया कि दर दुनिया में हमरा एकटा बेटी है एकलौती बेटी है अच्छा। जुगता के लो जैथिन अच्छा। बुझलखिन दाय तोरा पर भारी लगै छै ने नहीं भारी लगै छै कोई बात नहीं जाइ छियो एहि दुआरे तोरा कहै छियै जाइ सासुर छियै जाला नैहर कते दिन रहब तू कते दिन हंस नहि आब जाइ छियो चलिए। हाँ, दाय चलिए नीक जकाँ रहिए ठीक छै ठीक है जा हाँ, और यहाँ के रहिए जा तू नीक से खाली रहिए चालू चालू कनिया चालू आइ हमर बहू ते राम जी आ बिछौना सबके साफ सुथरा कऽ लेलियै हँ। आ सेंट सब एकदम मारि के आ चकाचक केने छी एकदम। देखू कनिया, अरे बेटी के नहिरा 9 दिन के लिए होइ छै आ ससुरा 100 दिन के लिए। हाँ, जते सासुर में रसब बसब ओते बढ़िया रहत। हाँ, आ नहिरा में जते दिन रहै के छल ओते दिन तऽ रहलहुँ। हाँ, अब अहाँके ससुरे से नहि आस हैत, अहेँ कहियौ। हाँ, आ एगो और बात, सएह बहुमे सबके झगड़ा लड़ाइ होइ छै। हाँ, कोनो तरहके अगर बात हैत तऽ नहिरा नहि भागब, अहाँ हमरा लग डायरेक्टे आयब। हाँ, हम समझेबै बुझेबै दुनू प्राणीके आ मिला जुला के राखब। हाँ, आ कोनो तरहके बात करी से पहिले। भाय भैंसुर जी भाय, हम जेबै सासुर झटबै बारह लग ई गेलै पीछे मुड़ के तो के नहीं, यहाँ मौका है, भाग बेटी भाग। आओ कनिया आओ, घर चलि एलहुँ। आओ रे झुनालाल। हो भाईजी। ओ ले हबे कनिया के विदागरी करा के आनि देलियो। ले कहाँ छै भाईजी हमर कनिया? आओ भाई, नहीं तऽ फेर सुतले छै अखन तक, आँखि खोलि के देख पाछे हो तोहर कनिया। हो भाई के सुतले छै, तू सुतल छ भाईजी। बुझा हमरा तू ठकै छ। रे रे कुपत ना रहा, सबटा गलती तोरे में छौ। हाँ, कनिया जे तोहर छोड़ के नैहरा चलि जाइ छौ, सबटा गलती तोरा में छौ। हम सबटा बात हम पुछलियै रास्ता में। हाँ, ओकरा समझाबैत एलियै, भरि रास्ता समझाबिते एलियौ तोरा कनिया के। सबटी गलती हमरे बतेलकौ? तोरा के बुझै छौ? हाँ? अच्छा तोरा कोनो भाईजी नहि मानलकौ? आर की भेलै रे, कथी लए देखै नहि छी मोटा लऽ के एलियौ हन? आँय, इधर मोटा साड़ी छौ कनिया के। तऽ साड़ी लोक हम की करबै, कनिया नहि छै तऽ साड़ी लऽ के हम की करबै? बुझाक आँय, छा आर की अन्हरा देखबै गेलै, रहबै? अन्हरा गेलै। बहू के बहुते दिन के बाद देखालकै कनिया के, से अन्हरा गेलै। हम नहि रे, तू कनिया, अन्हरा गेलहक भाई। कनिया अपने से जाओ जाओ, से से देखा, क्षमा देखा। मांगू जाओ। छै नहीं है कतौ आ हमरा ठकै छ भाई तू। आँय? पाछे देखी। पाछे की हम पाछिए पाछे देखै छियै। पाछे में है खड़ा, जो मना के लऽ जा। हाँ, हाँ, छै नहीं है आ हमरा तू ठकै छ। आहि रोपा। आइ हमी मिले छ ठकना है। आहि रोप तोरी के। आइ रोपा। देखा खाऊ। कि बेच लेलक हौ भाईजी? है, है, है। हम किया बेचबौ? तो साड़ी तोरा हम संग में छ आ कनिया की भऽ गेलै, गोल भऽ गेलै। रे, रे, हम आगे आगे चलल आबै छलियै आ कनिया के समझाबै छलियै। हाँ, पता नहि तोहर कनिया कतऽ फेर घुसि गेलौ रे। तऽ हम की सोचबै, तोरे पर ने हम शक करबौ। पाइ दुआरे तू बेच लेलह कि की करलह, कि कतौ तू अपना दुआरे रखने छ? बौआ, बौआ, हम सबटा बात समझि गेलियौ। हमरा बुझाइ हौ तोहर कनिया फेर ई रास्ता काटि के निकलि गेलौ नहीं रे। हम आगे ताकैमे लागि गेलियै, एको बेर घुमिके नहि तकलियौ, पाछे मुड़िके तकलियै नहि, आ ई देखलकौ आ पाछे मुँहे फेर निकलि गेलौ। बाप रे बाप, किया कानै छै को पता केना नब गानी बहु नहीं आ जाबा, नहीं ठीक लागैया। की करबिही? आँय, कपार में घसल छौ रोड़ा त कतऽ से मिलतौ ब्रेड पकौड़ा? आँय बौआ, ओहि बहू से हाथ धोइए ले, धोइ ले। ए बहू से हाथ जिंदगी धोइ हम लेबै। बियाहे नहि केने छलहुँ। आँय, तब हम रहबै केना तऽ? रे जिंदगी समांग रहतौ न तऽ एहन एहन कनिया क्या नहि कऽ सकै छै तू रे। आँय जो जो, आब की करी? आँय ओना कऽ कऽ मना के आनलियै, कहलियै चलू कनिया। आँय केहन सुन्दर आबै छलै, आ देखक आधे रास्ता से घुमि के फेर भागि गेलै। हमरा बुझाइ नहि रे। आँय फेर भागि गेलै नहीं रे। तऽ आब की करबै भाईजी, आब की कयल जेतै? बा हमहूँ की कऽ सकै छियौ? आँय जाहि कनियाके नैहरेमे हाथो घड़ी मन लागै, आँय चौबीसो घंटा 12 महीना 36 दिन ओते नैहरेमे नीक लागै, तऽ ओकरा सासुरमे कहियो नहि रहि सकै छौ। सासुरमे ओ आब कनिया तऽ कहियो तू नहि बनि जेबै, आब के हमरा जेना विवाह करतै? बातू बनि जेबै। एगो काज करना, कहलियौ कि ई टोपी हटा के आ एगो बतू पोसि ले, बुझले? आ खुटेसके बतूके रखने रह, जतेक बकरी एतौ तऽ पट्टी पर 50 रुपैआ लिहे, बुझले? मारि रुपैआ कमेबा, दंदन हेबा तू। चलै छियौ बौआ, चलै छियौ। बुझियौ सब्सक्राइबर बाबू, अहेँ सब कहियौ केकरा भरि रास्ता समझेलियै बुझेलियै? आँय एकर कनिया केहन निकललै देखियौ। आँय अब अहेँ सब कहियौ, ओते समझाबैत बुझाबैत आनलियै आ देखियौ से आधे रास्ता से घुमिके फेर नैहरे चलि गेलै। आब अहेँ सब कहियौ, ई कनिया कहियो नैहरा सासुरमे टिक सकैया? कहियो नहि टिक सकैया। यौ जकरा 12 महीना 36 दिन नैहरेमे नीक लगतै, ओ सासुरमे की रहतै, की रहतै? ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, बुझि समझिके कखनो शादी बियाह करब। आँय, ई नहि हुए कि इएह तरहके काज अहूँ सबके कनिया करे लगे।